सब गोटे के प्रणाम करै छी आ ग्रुपसँ आदेश प्राप्त भेल तऽ आब हमहूँ अपन एकटा कविताक पाठ कऽ रहल छी आ एहि कविताक शीर्षक एहि समाजसँ जुड़ल अछि आ हमर समाज जे कि एखन बहुत पैघ एकटा कुरीत छै दहेज ताहिसँ जूझि रहल अछि आ एहि समाजमे हमरा सबके एहि कुरीतके जे छै से उन्मूलन बहुत आवश्यक अछि तऽ एकटा समर्थ बेटा हेबाक कारणे या एकटा समर्थ एहि मिथिलाके एकटा नागरिक हेबाक कारणे हमर ई कर्तव्य अछि जे एहिपर एकटा कविके रूपमे हम किछु बाजी। तऽ एहि कविताके माध्यमसँ हम एकटा बरक कष्टक वर्णन केने छी। आशा अइ एहिमे हास्यो छै, व्यंगो छै आ अपने लोकनिके नीक लागत। कविताक शीर्षक अछि बर नहि बरद। हम बर नहि बरद छी। हम बर नहि बरद छी, 10 लाख अहि दाम आ आइ सभा लागल छै, हम होयब नीलाम। हम बर नहि बरद छी, 10 लाख अछि दाम, आइ सभा लागल छै, हम होयब नीलाम। ओ कन्यागत सुनि लिअ, ओ कन्यागत सुनि लिअ, पहिले डाँड़ सक्कत कऽ लिअ। ओ कन्यागत सुनि लिअ, पहिने डाँड़ सक्कत कऽ लिअ, तखने दुआरि पर बैसब। ओ कन्यागत सुनि लिअ, पहिने डाँड़ सक्कत कऽ लिअ, तखने दुआरि पर बैसब आ बादमे डाँड़ जुनि ऐठब। बादमे डाँड़ जुनि ऐठब। आओ भगत में कमी ने रहलनि, कन्यागत के भेटलनि चाय। आओ भगत में कमी ने रहलनि, कन्यागत के भेटलनि चाय। आ मुख्य बात तऽ आब पूछै छी, कतेक लेबै रुपैआ पाय। मुख्य बात तऽ आब पूछै छी, कतेक लेबै रुपैआ पाय। बाबू चुप्पे रहला, बाबू चुप्पे रहला, औजी हम की कहब। बाबू चुप्पे रहला, औजी हम की कहब। कोनटा लगसँ माय कहलखिन, धुर जो, ई पुरुख सब दिन एहने रहत। कोनटा लगसँ माय कहलखिन, धुर जो, ई पुरुख सब दिन एहने रहत। बौआ हमर ऑफिसर छथि, छथि बीटेक एम बी ए पास। बौआ हमर ऑफिसर छथि, छथि बीटेक एम बी ए पास आ 17 बीघा घरारी छनि आ 24 बीघा चास। 17 बीघा घरारी छनि आ 24 बीघा चास। दूध पिया कऽ पोसने छियनि, दूध पिया कऽ पोसने छियनि, नहि खुएलियनि घास। यौ 10 लाख केर अभिलाषा छल, 10 लाख केर अभिलाषा छल, 7 लाख भेल अंतिम दाम आ औजी बरद नहि तऽ आर की। औजी बरद नहि तऽ आओर की, दाँत गानि कऽ तय भेल धाम आ आइ सभा लागल छै, हम होयब नीलाम। हम बर नहि बरद छी, 10 लाख अछि दाम, आइ सभा लागल छै, हम होयब नीलाम। समय 10 मिनट छै, ताहि दुआरे एकटा आओर छोट सन पंक्ति जे कि अपन नेनपनके मोन पाड़ैत हम लिखने छी आ अहाँ सबके समर्पित अछि ई कविता। सब आदमी अपना नेनपन दिस एक बेर चली आ एकरा देखिए। शीर्षक अछि नेनपन। कि मोन होइए फेरसँ नेना भऽ जाय, मोन होइए फेरसँ नेना भऽ जाय आ मायक कोरामे हँसी आ खेलाय। मोन होइए फेरसँ नेना भऽ जाय आ मायक कोरामे हँसी आ खेलाय। बाबूजी के कन्हा आ मैया के मालिश, बाबूजी के कन्हा आ मैया के मालिश आ बाबाक पढ़ल श्लोक फेरसँ सुनी आय। मोन होइए फेरसँ नेना भऽ जाय, मोन होइए फेरसँ नेना भऽ जाय। नानी के खिस्सा आ नाना के दुलार, नानी के खिस्सा आ नाना के दुलार, मामा के थोपड़ी आ मामी के मल्हार। नानी के खिस्सा नाना के दुलार, मामा के थोपड़ी आ मामी के मल्हार। आ हाथ महक चुसनी आ पैर महक फुदना, हाथ महक चुसनी आ पैर महक फुदना, मोन होइए फेरसँ भेट जाइत आइ। मोन होइए फेरसँ नेना भऽ जाय, मायक कोरामे हँसी आ खेलाय। ने भोजन के झंझट ने ओछौनक झमेला, ने भोजन के झंझट ने ओछौनक झमेला, आ हम नहि बिसरलहुँ घुआ मुआ वाला खेला। ने भोजन के झंझट ने ओछौनक झमेला, हम नहि बिसरलहुँ घुआ मुआ वाला खेला। आ जाड़क रौद में बिच्चे दलान पर, जाड़क रौद में बिच्चे दलान पर, कपड़ा वाला झुल्ला में फेर से झुली आय। मोन होइए फेर से नेना भऽ जाय आ मायक कोरा में हँसी आ खेलाय। हे यौ भोला बाबा, हे यौ अघरदानी, हे यौ भोला बाबा, हे यौ अघरदानी, मांगे अहाँसँ अवलोकित ज्ञानी। हे यौ भोला बाबा, हे यौ अघरदानी, मांगे अहाँसँ अवलोकित ज्ञानी, जँ किछु देब तऽ दऽ दिअ नेनपन, जँ किछु देब तऽ दऽ दिअ नेनपन, फेरसँ एक बेर हम नेने भऽ जाय, मोन होइए फेरसँ नेना भऽ जाय, मायक कोरामे हँसी आ खेलाय। एहि सङ्गे हम अपना कविताक विराम दै छी आ अपने सब लोकनिसँ क्षमा चाहब, जँ कोनो त्रुटि भेल हैत तऽ हम धियापुता छी, हमरा माफ कऽ देब। प्रणाम। जय जय।